मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। बीएन ठाकुर से सुनल जाओ समाचार। एखुनक मुख्य समाचार। अनियमितता करवला के भौतिक कार्रवाई करबाक गोयत समूहक चेतावनी। माओवादी संघक समीकरण टूटि सकैत अछि, एमाले महासचिव पोखरेलक कहब। एमाले आ माओवादी बीच सरकार संचालन करबाक लेल संयंत्र गठन करऽ के सहमति। खाना बनाबय वाला एलपी गैस के बाजार में अभाव, उपभोक्ता सब समस्या में। आ आईपीएल अंतर्गत डेक्कन चार्जर आ राजस्थान रॉयल बीच मैच भऽ रहल। अखिल तराई मुक्ति मोर्चा गोयत समूह जिला विकास समिति महोत्तरी में विभिन्न विकास निर्माण कार्य सहितक जीविस खर्च में अनियमितता करवाला कर्मचारी के भौतिक कार्रवाई करबाक चेतावनी देलक अछि। मोर्चा केन्द्रीय पोलिट ब्यूरो सदस्य पृथ्वी द्वारा हस्ताक्षरित प्रेस विज्ञप्ति में अनियमितता करवाला कर्मचारी सबके 15 दिन भीतर अपने अनियमितता केने रकम जीविस के खाता में फिर्ता करऽ पड़त कहैत ओना नहि हैत त भौतिक कार्रवाई करबाक चेतावनी देल गेल अछि। संगहि ओ विज्ञप्ति मार्फत मोर्चा जिला विकास समिति महोत्तरी में भेल विभिन्न योजना निर्माण कार्य आ जीविस खर्च के पारदर्शी करऽ के मांग समेत केलक अछि। जारी विज्ञप्ति में स्थानीय विकास कोषक कर्मचारी राजेश पाठक द्वारा तालीम के नाम में एलजीसीडीपी के 87 लाख रूपया अनियमितता, जलेश्वर मठियानी सड़क खंड के 50 लाख रूपया के अनियमितता, विद्युत के 1 करोड़ 2 लाख रूपया के अनियमितता, जीविसा महोत्तरी में ईंधन के नाम में 1,66,000 रूपया के खर्च, खाने पानी के 40 लाख रूपया सहितक विकास निर्माण में भेल हिना-मिना के हिसाब देबऽ मांग केलक अछि। ओ रकम सब स्थानीय विकास अधिकारी आ जीविसा महोत्तरी के किछु कर्मचारी के मिले मत में अनियमितता कयल गेला सँ जनता के मांग निर्देशन के बुझि अनियमितता केने रकम सब 15 दिन भीतर जीविसा के खाता में फिर्ता करऽ कहल गेल अछि। रकम फिर्ता नहि कयल गेल त संबंधित कर्मचारी के भौतिक कार्रवाई करबाक चेतावनी देल गेल विज्ञप्ति में उल्लेख अछि। एमाले महासचिव ईश्वर पोखरेल माओवादी संघक समीकरण टूटि सकैत अछि बतौलनि अछि। माओवादी शान्ति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबऽ लेल लचकता नहि देखाओत त ओकरा संघक समीकरण टूटि सकैत अछि हुनक कहब छलनि। माओवादी अखनो बंदूक के छायर में संविधान निर्माण करबाक लेल लागि पड़ला के कारणे ओहन काज सँ शान्ति प्रक्रिया खतरा में पहुंच जायत तर्फ ओ सचेत करौलनि अछि। माओवादी हथियार द्वंद के समय में कब्जा कयल गेल घर जमीन फिर्ता नहि करऽ धरि शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में नहि पहुंचत पोखरेलक तर्क छलनि। एमाले पर्वत के प्रथम जिला प्रतिनिधि परिषद बैसार में बैसार के तथा प्रशिक्षण कार्यक्रम के आइ उद्घाटन करैत पोखरेल सहमति आ सहकार्य के विकल्प नहि रहल बतौलनि अछि। अखन संविधान निर्माण कार्य के निष्कर्ष में पहुंचाबऽ के अछि त मिल कऽ चलऽ के विकल्प नहि रहल बतौलक अछि। ओ सरकार जल्दीए पूर्णता पाओत आ कांग्रेस सहितक मधेशवादी दल सेहो सरकार में शामिल हैत खुलासा केलनि अछि। नेकपा एमाले आ एकीकृत नेकपा माओवादी बीच सरकार संचालन करबाक लेल उच्च स्तरीय संयंत्र गठन करऽ के सहमति भेल अछि। एमाले संसदीय दलक कार्यालय सिंहदरबार में आइ सम्पन्न बैसार में दुनू दल बीच उच्च स्तरीय संयंत्र गठन करऽ के आ सरकार संचालन लेल आचार संहिता बनाबऽ के सहमति भेल अछि। तहिना बैसार में एमाले माओवादी आ फोरम बीच विमर्श कऽ कऽ सरकारक साझा तथा न्यूनतम कार्यक्रम तय करऽ के सेहो सहमति भेल अछि। तहिना माओवादी आ फोरम अर्थनीति के समेट कऽ पूर्ण बजेट लाबऽ के सहमति भेल एमाले प्रमुख सचेतक भीमाचार्य जानकारी देलनि अछि। दुनू दलक नेता सभक बैसार गृह मंत्रालय संबंधी विषय में सहमति करऽ के जिम्मा प्रधानमंत्री झलनाथ खनाल आ माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के देलक अछि। खाना बनावे वाला एलपी गैस के बाजार में अभाव देखल गेला के बाद उपभोक्ता सब समस्या में पड़ल अछि। आयात कम भेला के बाद 2 महीना से गैस के अभाव भेल अछि। भारतीय आयल निगम के बाँकी रकम तिर के बाँकी रहल कहैत आयल निगम गैस के आयात कम केला के बाद उपभोक्ता सब समस्या में पड़ल अछि। भारतीय आयल निगम के तिरबाक लेल अर्थ मंत्रालय 1.5 अरब रूपया नेपाल निगम के देबय के निर्णय केला के बादो अर्थ मंत्रालय अनुमोदन नहि केने अछि। रकम निकासा भेला के बाद गैस के आयात बढ़ाओल जेतैक आ उपभोक्ता के सहज रूप में उपलब्ध हेतैक निगम जनौलक अछि। जनकपुर सहितक तराई के विभिन्न स्थान में चैती छठ धूमधाम से मनाओल जा रहल अछि। 3 दिन के कठिन पाबनि मानल जाय वाला चैती छठ में सूर्य के आराधना कयल जाइत अछि। काल्हि दिन भरि उपवास रहि कऽ पाबनि केनिहार सब राति में नैवेद्य दऽ कऽ खरना केने रहत। तहिना आइ डूबैत सूर्य के ठकुआ, भुसवा, लड्डू, कुशियार सहितक सामग्री सँ जलाशय में सँझुका अर्घ देल गेल अछि तऽ काल्हि उगैत सूर्य के अर्घ देल जायत। चैती छठ के अवसर में जनकपुरक गंगा सागर घाट पर श्रद्धालु भक्तजन सभक पैघ भीड़ लागल अछि। पुत्र दीर्घायु आ विभिन्न रोग सब सँ निवारण के लेल मनाओल जाय वाला चैती छठ केनिहार सब के संख्या पहिले के तुलना में दिनानुदिन बढ़ि रहल अछि। नेकपा एमालेक सचिव शंकर पोखरेल बहुमत के आधार में बनल वर्तमान सरकार के राष्ट्रिय नहि बनाओल गेल तऽ नयाँ सरकार असफल भऽ जायत बतौलनि अछि। एमाले दधिकोट गांव कमिटी के 7म गांव अधिवेशन के उद्घाटन करैत पोखरेल वर्तमान सरकार के राष्ट्रिय सरकार नहि बनाओल जा सकल तऽ सरकार के औचित्य नहि रहत बतौलनि अछि। गणितीय हिसाब सँ सरकार सुरक्षित रहला के बादो राजनीतिक हिसाब सँ सरकार संकट में रहल ओ बतौलनि अछि। सरकार पूर्णता पाओत विषय में बजैत ओ माओवादी के सुरक्षा सँ जोड़ि कऽ कोनो मंत्रालय नहि देल जा सके बतौलनि अछि। वर्तमान संकट के मुख्य बाधक माओवादी रहल आरोप लगबैत ओ कहलनि जाधरि शांति प्रक्रिया निष्कर्ष में नहि पहुंचत ताधरि संविधान जारी होबय नहि सकत। अन्ना हजारे के आगू भारतीय सरकार अंतोगत्वा झुकल त हजारे अपन जीत पर अडिग रहि गेलथि। हजारे आजादी के ई दोसर लड़ाई के जनताक जीत बतौलनि अछि। सरकार आ अन्ना हजारे के प्रतिनिधि सभक बीच बात मिल गेल, जकर बाद जंतर मंतर पर हजारे आ हुनक सैकड़ों समर्थक खुशी छथि। भारत सरकार एकटा समिति बनाबय के फैसला पर सहमत भेल अछि। सरकार एहि पर औपचारिक सूचना जारी करय लेल सेहो सहमत भेल अछि। सरकार समिति बनाबय लेल पहिने सेहो सहमत छल, मुदा सामाजिक कार्यकर्ता चाहैत छल जे समिति के लेल औपचारिक सूचना जारी कयल जाय। सरकार सामाजिक कार्यकर्ता के ई मांग स्वीकार केलक अछि। जन लोकपाल बिल के मसौदा तैयार करय के लेल बनाओल गेल एहि समिति में आधा सदस्य मंत्रिमंडल सँ हैत आ बाकी आधा सामाजिक कार्यकर्ता रहत। केन्द्र सरकार अन्ना हजारे के समितिक सह अध्यक्ष बनाबय के बात सेहो स्वीकार केने अछि। अन्तर्राष्ट्रिय एक दिवसीय सीरीज के पहिल मैच में ऑस्ट्रेलिया बांग्लादेश के 60 रन से पराजित केलक अछि। बांग्लादेशक श्री बांग्ला नेशनल मैदान मीरपुर में भेल मैच में ऑस्ट्रेलिया बांग्लादेश के समक्ष 271 रनक लक्ष्य प्रस्तुत केने छल। प्रत्युत्तर में बांग्लादेश निर्धारित 50 ओभर खेलैत 5 विकेटक नुकसान में मात्र 210 रन बनाकर 60 रन से मैच हारल अछि। ऑस्ट्रेलिया पहिने बैटिंग करैत निर्धारित 50 ओभर में 7 विकेटक नुकसान में 270 रन बनाकर बांग्लादेश समक्ष 271 रनक लक्ष्य प्रस्तुत केने छल। ऑस्ट्रेलिया तरफ से बैटिंग करैत सर्वाधिक माइकल क्लार्क 101, वाटसन 37, रिकी पोन्टिंग 34 रन बनौने छलथि। तहिना बांग्लादेशक दिस सँ बॉलिंग करैत शुभो 3, मशरफ मुर्तजा 2 आ अब्दुल रज्जाक 1 विकेट लेने छलथि। बांग्लादेशक दिस सँ बल्लेबाजी करैत सर्वाधिक तमीम इकबाल 62, सखीब अल हसन 51 रन बनौने छलथि। ऑस्ट्रेलिया दिस सँ बॉलिंग करैत ब्रेटली, जॉनसन, हेजटिंग्स, डुहेरेटी आ स्मिथ 1-1 विकेट लेने छलथि। एहि बीच इंडियन प्रीमियर लीग 2020 क्रिकेट अंतर्गत अखन डेक्कन चार्जर आ राजस्थान रॉयल्स बीच हैदराबाद के राजीव गांधी इंटरनेशनल मैदान में मैच भऽ रहल अछि। राजस्थान रॉयल्स टॉस जीत कऽ पहिने क्षेत्र रक्षण करय के निर्णय केला के बाद पहिने बल्लेबाजी करय उतरल डेक्कन चार्जर निर्धारित 20 ओवर में 8 विकेटक नुकसान में 137 रन बनाकऽ राजस्थान रॉयल्स समक्ष 138 रनक लक्ष्य प्रस्तुत केलक अछि। डेक्कन चार्जर के दिस सँ बल्लेबाजी करैत सर्वाधिक रवि तेजा 28, शिखर धवन 24, जगी 25 आ डीटी क्रिश्चियन 26 रनक योगदान देलनि अछि। तहिना राजस्थान के तरफ सँ बॉलिंग करैत अमित सिंह 3, एस के त्रिवेदी 3 आ शेन वार्न 2 विकेट लेलनि अछि। प्रत्युत्तर में उतरल राजस्थान रॉयल्स टीम समाचार तैयार करऽ धरि 11 ओभर खेलैत 1 विकेटक क्षति में 61 रन बनाकऽ खेल रहल अछि। आब एखनक तापक्रम जनकपुरक एखनक तापक्रम 33 डिग्री सेन्टीग्रेड रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अनियमितता करवला के भौतिक कार्रवाई करबाक गोइत समूहक चेतावनी। माओवादी संघक समीकरण टूटि सकैत अछि, एमाले महासचिव पोखरेलक कहब। एमाले आ माओवादी बीच सरकार संचालन करबाक लेल संयंत्र गठन करऽ के सहमति। खाना बनाबऽवाला एलपी गैस के बाजार में अभाव, उपभोक्ता सब समस्या में। आ आईपीएल अंतर्गत डेक्कन चार्जर आ राजस्थान रॉयल बीच मैच भऽ रहल। एखनक जानकी समाचार एहिठाम सम्पन्न होइत अछि। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के सके, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के पर सके, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।